हाय गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहूँ सब नीके हैब, तऽ हमहूँ नीक छी। आओर आइ छी कोजगरा, तऽ कोजगरा बहुत पैघ पाबनि बुझियौ तऽ छियै कोजगरा। आओर जिनकर बेटा सबके बियाह होइ छै, चुमान एहिके दिन होइ छै, जेना मधुश्रावणीमे सौंपल जाइ छै, मतलब सौंपल जाइ छै, भार देल जाइ छै कनिआँ सबके, तेनाहिए आइ भार अबै छै लड़कीवला सबके तरफसँ लड़काके लेल। खूब सारा मखान, दही, चूड़ा, ओहिसँ लोक भोज भात केलक, बहुत किछु होइ छै। आओर जेनाकि आइ हमर दिअरोके छियनि कोजगरा, हमर ममिया सासुर छी, हमर ममिया ससुरके बेटा छथिन, हुनकर ओ दिअर, हुनको छनि आइ कोजगरा। तऽ हमसभ नहि जा पेलहुँ ओहि दुआरे कियाकि हिनको ऑफिसके छुट्टी नहि देलकै, तऽ जल्दी जल्दी छुट्टी नहि दऽ पेलकै, ताहि दुआरे हमहूँसभ नहि गेलहुँ। तऽ एतऽ कोजगरामे जे प्रसिद्ध होइ छै आइके दिन पान आ कोजगरा मखान दही। हमरो सबके कोजगरा भेल छलै। तऽ कोजगरा बियाह जे होइ छै ओहिके एक सालके अन्दरमे जे कोजगरा अबै छै, तऽ वएह कोजगरामे ओहिमे होइ छै। होइ छै। आ कोनो कारणवश अगर नहि भेल किछु अलग रीजनसँ, तऽ ओ अगिला बेर कऽ सकैए या फेर ओहिके अगिला बेर कऽ सकैए, लेकिन एके सालके अन्दरमे भऽ जाइ छै कोजगरा। हँ, जेनाकि दुर्गा पूजा होइ छै तकर बादे होइ छै ई कोजगरा। आ शायद दुर्गा जेना पूजाके गाँव सबमे सुनै छियै दुर्गा पूजाके पाँचे कोजगरा होइ छै, तऽ दुर्गा पूजाके बादे कोजगरा होइ छै। तऽ हमर दियरोके छियनि आइ कोजगरा। लेकिन हमसभ गाम नहि जा पेलियै, किएकि फेर अगिला महीनामे सेहो जाइके प्लान छै, किएकि एकटा हमर भैयारीके विवाह सेहो छै। तऽ हमसभ कोशिश, आओर नौकरीमे अहाँ ज्यादा ज्यादा छुट्टी नहि भेट, वएह सालमे 2-3 बेरसँ ज्यादा नहि जा सकै छी। तऽ अगिला महीना जेबाक छै। तऽ आइ छियै कोजगरा, तऽ कोजगरामे कहल जाइ छै कि पान आओर मखान बहुत शुभ होइ छै। तऽ देखियौ हम पान एखन मखान दही। दही। तऽ हम एखन मिठाइ। रंजना हमरा आइ ऑफिस हम गेल छलियै हँ बहुत दिनका बाद, तऽ रंजना हमरा कहलक कि आइ अहाँ पान नेने आयब, संगे कोनो मिठाइ नेने आयब भगवान। आब मखान आ हमरा मखान तऽ हम घरेमे रहै छलै। मखान हमसभ हर हरदम मतलब रखने रहै छियै। रंजनाके व्रत त्रत होइ छै, ओहि चक्करमे अहाँके मखान रखने रहै छियै। तऽ मखान छलैहे आ ऊपरसँ दही रहतै, मतलब खाइ बेरमे खेबै। तऽ भगवानके रंजना आइ भोग लगबै दुआरे ई मिठाइमे बर्फी आनि लेलियै। तऽ ई मखान छै मखान आओर जे पान अछि छै। ढकल अछि हैया। हँ, मखान देख रहल छियै। तऽ ई मखान छै, ई आ दोसर पान। तऽ एकर देख सकै छियै। तऽ पान मखान आओर बर्फीके लागल यऽ एतऽ तऽ भोग लक्ष्मी भगवानके लगबै माताके छथिन। भगवानके आइ भोग लगायल जाइ छनि आइ। मतलब सभटा तऽ भगवान उएह छथिन, लक्ष्मी दुर्गा काली सभ उएह छथिन। तऽ आइके दिन भगवानके लगायल जाइ छनि भोग। तऽ ताहि दुआरे पान मखान भगवानके हम भोग लगा दै छियनि। आओर अहूँ सब आइके दिन पान मखान आ गाममे जे आइ अपना जे सबके छै खास कए आइके कऽ दिन खेबाके खास चाही। कए कऽ मिथिलासँ जे छै, हुनका तऽ सब किछु पते अछि कि कोजगरामे की सब होइ छै। तऽ रंजना आइ भोग लगा रहल छथिन भगवानके। भोग लगेलाके बाद हमर ऋषु तखनसँ इन्तजारमे छै। हमरा कहै छै कि पप्पा क्या लाए हो मेरे लिए? तऽ ऋषु मुँहसँ हाथ हटा बेटा। तऽ हम कहलियै जे तऽ तखनसँ एकरा जखन से देखलकै मिठाइ, तखनसँ एकरा बिल्कुल होइ छै जे कखन दऽ दिअ। थोड़ा सा मखान भी खा लो, आज मखान भी। मखान भी खाए खाना है। हाँ। आपको? आ मम्मी पान खाएगी तो मम्मी थोड़ा सा खिला देगी पान भी, ठीक है? तो थोड़ा सा काट ली और नहीं खा रही है। हाँ, ये रही। और ऋषु बाबू आज हमारी ऋषु रो रही थी भगवान आज। से पहिले बीच में हम मैथिलियो कह दै छियै, ऋषु बाबू अभी रो नहि नहि रही। अरे ऋषु से गप करै छलियै ने। तऽ आइ अच्छा आइ ऋषु कनै छलै, सेहो कनि कहियौ अहाँ हमरा कहलहुँ। तऽ ऋषु जे छै ने, हमरा पुछलकै कि मम्मी पापा, मम्मा पापा कब आएंगे? तऽ हम कहलियै, ऋषु बाबू पापा ऑफिस गए ना, रात होगा तब आएंगे। तऽ ऋषु आइ मॉर्निंगमे नहि ट्यूशन, कियाकि ओकरा 2-3 दिनसँ जुकाम बहुत भऽ गेल छै। ओहि दुआरे हम दोपहरमे 3 बजे जाइ छियै छोड़ै लए। तऽ फेर कहलकै, ऋषु पापा कब आएंगे मम्मी? तऽ हम कहलियै, जब तुम ट्यूशन से आ जाओगी ना पढ़ के, तब पापा आ जाएंगे। तऽ हमरा ई पूछै छै, मम्मी शाम तो हो गया, पापा कहाँ आए? पता नहि, अचानक एक बेर हम ने खाना बनबै छलियै, तऽ हमरा जेना लागल कनैके। तऽ हमरा भेल एकरा चोट तोट लागि गेलैए। तऽ हम गेलियै बालकनीमे जे एकरा की भेलैए। तऽ देखलियै एकरा कनैत। तऽ हम देख मतलब पप्पा पप्पा ऐसे करके रो, एना कऽ कऽ कनै छलै। हम पुछलियै, ऋषु क्या हुआ आपको? पापा कहाँ आए? तऽ हमरा ई पूछे जे राति तऽ भऽ गेलै, एखन तऽ पप्पा के किया नहि एलखिन? से हमरा आबिते तऽ देरी ओहि कहै छै, पप्पा दुआरे मैं रो रही थी। ऋषु, आप क्यों रो एकरो रही थी? रीजन छै, कियाकि अहाँ वीकमे ऑफिस मतलब लगभगमे कहियो एक सप्ताह नहि हो जाइ छियै, कहियो बीचमे एक दिन। तऽ ई हरदम अहाँके घरेमे देखैए, ताहि दुआरे अचानक अहाँ चलि जाइ छियै तऽ एकरा होइ छै पप्पा कतऽ छै। ऋषु, क्यों रो रही थी आप? नहीं आया इसलिए। अच्छा, मैं नहीं आया इसीलिए। तो आपको तो पता है ना कि पापा जब ऑफिस जाते हैं तो रात में थोड़ा लेट आते हैं, 9 बजे तक, 8:30 बजे तक। कैसा है बर्फी? कैसा है? बहुत अच्छा। प्रसाद है ये। ठीक है, तऽ चलू आ ई वीडियोके हमसब एतै एंड कऽ दै छियै, कियाकि हमसब बेसी पैघ पैघ वीडियो नहि बनबै छियै। हमसब कोनो खानो तऽ देखा दियौ आइ के। अच्छा, चलू ठीक छै। कोजगरा स्पेशल खाना तऽ ब्लॉग के एंड करै छी। ई की भेलै? चलू देखो। अभी पूरा नहि रिसो। बनलैया एखन, अनकम्प्लीट। बेटा, पूरा खा लेब, ठीक छै? आओर खा, आओर खेबही कि एके गो? हाँ, दोनों खा जाओगी? कोई बात नहीं, ये खा लो, फिर पापा एक देंगे आपको, ठीक है? तऽ आइके खेनाइमे छै ई दालि। तऽ हमरा एतऽ देखाइए जे दालि छै, एम्हर आलू कोबीके सब्जी छै आ एहि कुकरमे भात चावल छै। आयल। एहि तरुआ काटल छै बैगन आलू गोभी के, देखबै छी हम अहाँ ई सबके। भट्टाके आओर आलूके आओर गोभी। गोभी, आलू आ बैगन देखा धो कऽ हम राखि देने छियै पहिलैये, कि ओहि दुआरे कि गरमे गरम नीक लगै छै। हमर पतिदेवके तऽ खाना गरमे, चाहे ओ तरुआ रहै या दालि भात रहै, किछु भी मतलब खानामे अगर एक मिनटके लिए कहै छी। ओना हम ओतेक खराबो नहि बनबै छियै खाना। अपन तारीफ हम अपने मुँहसँ केना करू? ओ तऽ हमर पतिदेव बतेतै कि केहन हम बनबै छी खाना। नहि, खाना नीक बनबै छी। तऽ हिनका खाना मतलब चाहे खराबो रहै ने, तऽ कनि गरम रहै ने खाना, तऽ हिनका ओ नीक लगै छै। तऽ ताहि दुआरे हम तरुआ काटिके राखि देने रहियै, एखन नहि तरलियै। फिलहाल दालि चावल आओर सब्जियो लगभगमे भए गेल अछि, तऽ 2-3 मिनट आओर लगतै। ताहि दुआरे हम ओकरा छोड़ि देलियै। तकर बाद फेर हम तरुआ छानिके हिनको दऽ देबनि, कियाकि टाइमो आब भए गेल छै लगभग खाना खाइके। तऽ चलू, आब हमरा ओनाहियो भूख लागि गेल यऽ आओर टाइम 9:30के आसपासमे होइत हेतै ने? 9:30, 9 बजे तक। 9 बजे तक। तऽ आइ कनि जल्दी, नहि तऽ हम घर पर रहै छियै तऽ लेट होइ छै खाना, लेकिन आइ भूख लागि गेलै आ देख रहल छी कि बनियो गेलै हँ। 9:10 होइ छै। तऽ चलू, हमसब आब खेनाइ पिनाइ खेबै। अहूँ सबके भऽ सकै कतहु नोतो भऽ सकैए। अहाँ सब मखान, गाम सबमे तऽ मखान बटाइ छै दलान सब पर, तऽ बहुत आदमी आयब जे एखन गाममे। पिछला बेर अहाँके पता अछि, हम कोजगरामे गाँवमे छलियै, हम बहुत सारा हमरा मखान भेल छलै। आ ओहिसँ लगभगमे हमरा गाँवमे पता है 4-5 जगह कोजगरा छलै। आ हम ओहि टाइममे जे छै मतलब दुर्गा पूजामे अष्टमीके दिन हम छलियै अपन सासुरेमे आओर पूजामे फेर हम अष्टमीके जे छै ने, हम खोइछ मतलब माँ सब भरि लेलखिन जहन खोइछ, तऽ हम साँझ तक चलि गेलियै अपना एतऽ। तऽ हम ओतऽ चलि गेलियै, तऽ फेर ओहिठाम ने कोजगराके दिन 4-5 जगह छलै कोजगरा। हमरा सबके भोजो छलै कोजगराके। हमरा सबके दू कि तीन जगहसँ नोतो छलै। तऽ जे सबसँ पैघ भोज छलै, हमसब ओ मतलब कतेक लोक तऽ ई छलै जे घरो दऽ अएलै, कतेक लोक जे हँ, हमसब पारसो अनलियै। मतलब बहुत पैघ हमरो सबके गाँव जे छै, पैघ सनके छै। किछो भी छोट मोट काज होइत रहै छै, तऽ ई नहि जे हँ, पुरुष सबके नोति देलक, औरत सबके नहि नोतलक। तऽ कोजगरा या फिर खास कऽ कऽ आओर कोनो पाबनि जे होइ छै ने, हमरा सब एतऽ बहुत नीकसँ होइ छै। तऽ ताहि दुआरे कोनो भोजे भात भेल तऽ हमरा सबके पूरा तऽ अहूँ सबके गाममे हैत, तऽ अहूँ सब आइ पान एहि आओर बेर मखान एहि लै लए बेर जिनका एहिठाम होइ छै, हुनका एहिठाम सब जाइ छथिन। हँ, एहि बेर कोजगरा किनकर किनकर छै से तऽ नहि पता, मगर पिछला बेर 4-5 टा कोजगरा रहै आ मखानो हमरा सबके खूब बेसी चलू, अहूँ बेसी सब रहै। पान मखान खाउ, बढ़िआँ खेनाइ खाउ आरामसँ, तकर बाद सुति रहब। तऽ चलू, अहाँ सबसँ मिलब आब अगिला ब्लॉगमे। हमसब अरे! बनबै छियै, हिन्दीमे बनबै छियै, लेकिन मैथिलोमे बीच बीचमे बनबै आ छियै। दोहियो तऽ आब खायब। हँ, तऽ दोहियो खेबै। आब सोचै छियै हमसब जे अपन सबके मिथिलाके जे कोनो त्योहार सब हेतै, तऽ ओ वला वीडियो हमसब प्रॉपर मैथिलीएमे बनाबी की। तऽ चलू, अहाँ सब सब मिलब आब नेक्स्ट ब्लॉगमे। अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल ने, तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। अगर फेसबुक पर अहाँ सब देख रहल हेबै, तऽ लाइक कऽ देबै पेजके आओर सङ्गे सङ्गे फॉलो कऽ लेब पेजके। तऽ चलू, आब मिलब अहाँ वीडियो सबसँ के अगिला। शेयरो कऽ देबै। वीडियोके शेयरो कऽ देबै। नीक लागै तऽ। हँ, नहि नीक लगतै तऽ कोनो गप नहि। तैयो अगिला शेयर कऽ देबै। तैयो कऽ देबै। तऽ चलू, मिलब आब अहाँ सबसँ अगिला ब्लॉगमे।